हेलो दोस्तों, केहन छियै अहाँ सब? एक्चुअली हमर तऽ ई चैनल मैथिलीसँ सम्बन्धित अछि, तैं लऽ कऽ हम मैथिलीएमे गप करब। आओर विशेष एहि चैनलके माध्यमसँ हम मैथिलीएसँ सम्बन्धित एग्जाम सबसँ रिलेटिव जतेक भी मैथिलीसँ सम्बन्धित एग्जाम सब होइ छै, जेना U G C NET, U G C NET, B P S C, B P S C, S T T, S T T भऽ गेल, बिहार एस टी टी, ओहिसँ रिलेटिव जे छै से हम अहाँके सूचना आओर प्लस क्लास दै छी। ऑनलाइन हमर पेड क्लास सेहो चलै अछि। तऽ एखन हमरा सूचना भेटल कि स्टेटके जे एग्जाम छै ओकर तिथि घोषित कऽ देल गेल। तऽ एग्जामके जे डेट अछि, एग्जामक डेट अहाँके भऽ गेल समथिंग, देखियौ एतऽ 18 मई, 18 मईसँ 19 मई धरि, मई धरि चलत। 18 मईसँ 19 मई धरि चलत, जाहिमे पेपर अहाँके भऽ गेल, याद राखब, पेपर अहाँके भऽ गेल पेपर एक का, पेपर एक, जकरा अहाँ सब नाइन्थ टेंथ, नाइन्थ या और टेंथ नामसँ जानै छी, या माध्यमिक नामसँ जानै छी, या हाई स्कूल कहि सकै छी, ओकरा पेपर एक कहल जाइ छै। तऽ एहिमे मैथिलीके जे पेपर यऽ ओ अहाँके 26 मईके यऽ। कतेक? 26 मईसँ, 26 मईसँ एग्जाम अछि। तऽ 26 मईसँ एग्जाम यऽ, और एग्जाम जे अहाँके रहत, एक मिनट, हँ, एग्जाम जे अहाँ सबके रहत, एग्जाम रहत अहाँ सबके 26 मई से एग्जाम रहत। आ एग्जाम अहाँके C B T, C B T computer based test अहाँके रहत, यानी कंप्यूटर पर अहाँ सब एग्जाम देबै। और एतऽ देखियौ, बिहार विद्यालय परीक्षा समिति पटना द्वारा ई नोटिफिकेशन जारी कऽ देल गेल, जाहिमे तब नीचामे हम अबै छी, एक मिनट, हाँ देखियौ, ई अहाँके देखियौ आजुक डेट अहाँके भऽ गेल एतऽ बिहार विद्यालय परीक्षा समिति द्वारा आज, अर्थात आज जे छै 11/5/2024 भऽ गेल, को माध्यमिक शिक्षक पात्रता परीक्षा एस टी ई टी 2024 के प्रथमक परीक्षा कार्यक्रम जारी किया गया। जाहिमे देखियौ, इस संबंध में श्री आनंद किशोर अध्यक्ष बिहार विद्यालय परीक्षा समिति ने बताया कि माध्यमिक शिक्षक पात्रता परीक्षा एस टी ई टी 2024 प्रथम के पेपर एक, अर्थात नाइन टेंथ के विभिन्न विषयों की परीक्षा 18 मई 2024 से 29 मई 2024 तक जे छै एग्जाम अहाँके रहत, जाहिमे देखियौ 29 मई धरि रहत। जाहिमे नाइन्थ टेंथके जे पेपर यऽ मैथिलीके ओ अहाँके 26 मईसँ रहत, 26 मईसँ रहत। आओर ध्यान देबनि पेपर 2 जे भऽ गेल अहाँके इलेवेंथ ट्वेल्थ, इलेवेंथ आ ट्वेल्थ के जे भऽ गेल पेपर 2, ओकर एग्जाम जे छै 11 जून सँ, यानी से देखियौ हमर तऽ मैथिली लैंग्वेज यऽ तैं लऽ के हम हिंदी पी डी एफ के मैथिलीमे बाजि रहल छी। 11 जूनसँ 20 जून धरि अहाँके एग्जाम रहत। आओर दू पालीमे अहाँके जे छै से एग्जाम रहत। आ परीक्षा केंद्रों पर कंप्यूटर बेस्ड, ओहोमे जे छै से वएह कहल गेल छै। देखियौ एतऽ पहिल यूनिटमे अहाँके वएह कहल गेल छै। परीक्षा हम पहिनहिए कहि देलहुँ जे computer based test C B T के माध्यमसँ अहाँके एग्जाम रहत। जाहिमे देखियौ एतऽ तेसर पॉइंट देखियौ, विदित हो कि समिति द्वारा आयोजित इस परीक्षा के पेपर 1 के विभिन्न विषयों की परीक्षा में सम्मिलित होने के लिए 3,59,489 अभ्यर्थियों तथा पेपर 2 के विभिन्न विषयों की परीक्षा में सम्मिलित होने के लिए 2,37,442 अभ्यर्थियों ने, यानी कहे के अर्थ भेलै कि नाइन्थ टेंथ के लेल 3,59,489 विद्यार्थी जे छै से ऑनलाइन केने रहनि, और इलेवेंथ ट्वेल्थ के लेल जे छै 2,37,442 अभ्यर्थी ऑनलाइन केने रहनि। जाहिमे देखियौ एतऽ अहाँके भऽ गेल ई तऽ ऑनलाइन आवेदन केने रहनि। और इस प्रकार माध्यमिक शिक्षक पात्रता परीक्षा एस टी ई टी 2024 प्रथम के पेपर 1 एवं पेपर 2 के विषयों में सम्मिलित होने के लिए कुल, यानी दोनों विषय मिलाकर जे छै नाइन्थ टेंथ आ इलेवेंथ ट्वेल्थ मिलाकर जे छै 5,96,931 अभ्यर्थी जे छै ई ऑनलाइन आवेदन कयने छथि। तब देखियौ सबसँ पहिने इस परीक्षा के पेपर 1 में सम्मिलित होने वाले अभ्यर्थियों का प्रवेश पत्र वेबसाइट पर, देखियौ ई वेबसाइट अहाँके देने या एहि वेबसाइट पर जाके अहाँ क्लिक करबै, कोनो भी अहाँके गूगल पर अहाँके गूगल पर जाके जे छै एकरा या कोनो भी साइट पर जे छै क्रोम के जे छै ओपन कऽ लेब और ओतऽ जे छै से ई क्लिक करबै। क्लिक केलाके बाद अहाँके एडमिट कार्ड डाउनलोड भऽ जायत। जे जे अहाँके प्रक्रिया कहै छै ओहि प्रक्रियाके अनुसार अहाँ डाउनलोड कऽ सकै छी। संबंधित अभ्यर्थी अपने यूजर I D, एतऽ देखियौ देने छथि यूजर I D के रूप में एप्लीकेशन नंबर देबनि, यानी यूजर I D जो मांगत ओतऽ अहाँ एप्लीकेशन नंबर देबै एवं पासवर्ड के रूप में अपन निर्धारित अपन जन्म तिथि डेट ऑफ बर्थ देबनि के उपयोग कर समिति के उक्त वेबसाइट से अपना मूल प्रवेश पत्र डाउनलोड कर सकते हैं। तकर बाद इस परीक्षा के पेपर 2 का प्रवेश पत्र माह जून के, यानी एखन तो अहाँ के नाइन्थ टेंथ के एडमिट कार्ड जारी कऽ देलक, नाइन्थ टेंथ के एडमिट कार्ड जारी कऽ देलक, मुदा पेपर 2 इलेवेंथ ट्वेल्थ के जे छै जून माह के जे पहिल सप्ताह जे होइत अछि ओहिमे जे छै से अहाँके ओ पहिले सप्ताह में जे छै से अहाँके वेबसाइट पर अपलोड कऽ देत। बाद बाकी नीचा में नियम सब देल गेल अछि, एकरा अहाँ सब पढ़ियौ। कहि रहल छै कि इस परीक्षा के आयोजन प्रतिदिन 2 पालियों में किया जाएगा, 2 पालियों में किया जाएगा। प्रथम पाली की परीक्षा पूर्वाह्न 10 बजे से अपराह्न 12 यानी 12:30 बजे तक, 10 बजे से परीक्षा हैत और 12:30 बजे समाप्त हैत। दोसर पाली जे यऽ, दोसर पाली देखियौ, दोसर पाली भऽ गेल। एतऽ देखियौ दोसर पाली अहाँके देखा रहल छी। दोसर पाली के जे एग्जाम यऽ ओ 3 बजे से शुरू हैत आ 5:30 बजे समाप्त हैत। और दिव्यांग अभ्यर्थियों के लिए प्रति 20 मिनट दिया जाएगा। आ सातम देखू, सातम जे अहाँके पॉइंट कहि रहल अछि, परीक्षा के दौरान अभ्यर्थियों के लिए प्रथम पाली की परीक्षा शुरू होने से 1 घंटा या 30 मिनट, 1 घंटा 30 मिनट पूर्व अर्थात 1.5 घंटा पहिने पहुंचबाक या। याद रखब अहाँ सब परीक्षा सेंटर पर 1.5 घंटा पहिने पहुंच जायब, 1.5 घंटा पहिने पहुंच जायब। अर्थात कहै के भेलनि पूर्वाह्न 8:30 बजे, पूर्वाह्न 8:30 बजे अहाँके पहुँचबाक अछि। 10 बजे से एग्जाम शुरू हैत, मुदा अहाँके पहुँच जेबाक छै कतेक बजे? 8:30 बजे। और रिपोर्टिंग टाइम निर्धारित की गई है, वही गेट बंद होने का समय पूर्वाह्न 9:30 बजे, यानी अहाँ के 10 बजे एग्जाम शुरू हैत और आधा घंटा पहिने 9:30 बजे अहाँ के गेट बंद कऽ देल जायत। आठमो जे छै से वएह छै, बुझलहुँ। आठम जे छै से दोसर पाली के लेल देल गेल अछि, जे कि 3 बजे से अहाँके एग्जाम शुरू हैत, मुदा अहाँके पहुँचबाक कतेक बजे छै? 1:30 बजे, 1:30 बजे पहुँचबाक छै और 1:30 बजे पहुँचबाक छै। और एतऽ जे छै गेट बंद होने का समय, गेट बंद होने का समय 2:30 बजे, अहाँके 2:30 बजे जे छै गेट बंद भऽ जायत। विलंब से आने वाले अभ्यर्थियों के उस बैठक यानी ए देखियो उस बैठक की परीक्षा में शामिल होने की अनुमति नहीं दी जाएगी। जो अहाँ सब लेट से जेबै तऽ अहाँ सबके ओहि एग्जाम में बैसऽ नहीं देत, बैसऽ नहीं देत। नवम देखियो, नवम पॉइंट कहि रहल या प्रवेश पत्र डाउनलोड करने में अथवा प्रवेश पत्र से संबंधित अन्य किसी प्रकार की कठिनाई हो तो संबंधित अभ्यर्थी हेल्पलाइन, एतऽ मोबाइल नंबर अहाँ के देल गेल अछि, मोबाइल नंबर नहीं, हेल्पलाइन अहाँ के देल गेल अछि, संपर्क सूत्र देल गेल अछि, एहि पर अहाँ गप कऽ कऽ जानकारी लऽ सकै छी। तऽ हम अहाँके जानकारी दऽ देलहुँ जे एग्जाम जे छै से अहाँके 18 मई से शुरू भऽ रहल यऽ, मुदा याद राखब 18 मई से अहाँके एग्जाम शुरू भऽ रहल यऽ। अहाँ सब तैयारी में लागि जाउ, प्रीवियस ईयर क्वेश्चन के बार बार देखियौ। और अहाँ सब P K sir Maithili application play store से डाउनलोड कऽ लिअ। डाउनलोड केला के बाद ओतऽ टेस्ट सीरीज छै, अहाँ सब टेस्ट सीरीज लऽ कऽ मॉक टेस्ट अहाँ सब दऽ सकै छी। मॉक टेस्ट देला से हैत अहाँके प्रिपरेशन बढ़त, प्रिपरेशन बढ़त। और याद राखब सिलेबस के अकॉर्डिंग अहाँ सब तैयारी करियौ, निश्चित अहाँ सबके सफलता भेटत। और हमर जे छै से आगामी अहाँ सब कोनो भी प्रकार के बैच लेबऽ चाहै छी तऽ P K sir Maithili application play store से डाउनलोड करू, ओतऽ अहाँके सबटा अहाँके कोर्स भेट जायत। धन्यवाद। हम लाइव समाप्त कऽ रहल छी।